भऽ गेल अहाँके हँ? की भऽ गेल या हँ अया किया उल्टी होइया हँ भौजी ये बहुत उल्टी हुई किया उल्टी होइया मन घूमैया मोन घुमैया किया चक्कर आबैया कतऽ गेल रहियै या भूत कोन गाछी ताछी गेल रहियै भूत तूत तऽ नहि लागि गेल नहि दुपहरिया के टाइम छौ ने कतऽ गेल रहियै अहाँ भौजी एगो बात कहू की हमरा पेटमे ने बच्चा छै हँ बुझलियै पेट मे बच्चा यऽ बाप रे बाप ककर वाला यऽ हँ भौजी फेसबुक पर प्यार भेल एगो लड़कासँ बुझलियै बाप रे बाप रे बाप नाक कान कटा कऽ अहाँ छोड़ि देलहुँ ये अहाँ से ई आशा नहि छल हमरा ओ लड़का भागि गेलै हमरा फेसबुक पर ब्लॉको कऽ देलकै नंबरो ब्लॉक कऽ देलकै एगो बात पता नहि कहू। कतऽ भागि गेलै हमरा बच्चा के एक बात अहाँ कहू अहाँके बच्चा आबि कऽ कऽ देलक हँ आ भागि गेल हम फेसबुक पर प्यार भेल ताहि दुआरे भरि दिन अहाँ फोन लऽ कऽ टिप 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 करै छलहुँ हमरा बजेने छलै होटलमे मिलै लए हम गेल छलियै आब फोने बंद कऽ देलकै तऽ अहाँ ने घरमे कहलियै ने किछु कहलियै अहाँ चलि गेलियै होटलमे मिलै लेल आ ओतऽ जाकऽ पेटमे बच्चा लऽ कऽ इनाम लऽ कऽ चलि भौजी एलियै सुनू ने बाबूके कहिके बच्चा गिरवा दियौ अहाँ की चाहै छी हमरा मरबाबऽ चाहै जिंदगी छी खराब भऽ जायत अहाँ हमरा मरबाबऽ चाहै छी हँ अहाँके इएह दुआरे हम एतेक अथी कऽ कऽ करै छलहुँ हँ हम एतेक छलै हमर ननैद बड़ नीक बड़ नीक हँ आ एतऽ हम ई बात जे कहबै सब हमरा काटि कऽ राखि देत अहाँके सामने हँ आ ननद हो जाएगा इससे भी हानि भऽ रहल कनिया खा लेला खा लेलखिन दवा खा खा लेने खा निकाल अपने निकाल की भेलै तबियत खराब छै की बोखार आउ सुनिए की पता भेलै नहि की भेलै केना केना नहि भेल बात। हँ तऽ अहाँ खाली बतियै की एको बेर हमरा समाज पर की छै चौके पर छै की भेलो कहिए घरमे सबसँ बेकार काम छै। बाज ने उल्टी होइया हमरा उल्टी चक्कर आबैया उल्टी होइ छै मोन खराब छै हँ हमरा तऽ बाजैत लाज होइए नाक कान कटा देलखन लो ए, चक्कर तक्कर आबि जाइ छै ने ओहि पर भए गेल। हाय उल्टी केनाइ बंद करू ठीक छै ने हिनको चक्कर आबै छै ठीक छै ने अब गर्मी है जब हमरा आबि हम सके केना तऽ कहियौ तऽ कतेक लाज होइए की हँ? की भेल? की भेलै पेटमे बच्चा छै अरे बा कुछ सोच समझ के बाजै छी सोचि समझि कऽ बाजै छी बार बार हे बच्चा केना होतै भरि दिन जे फोन लऽ कऽ टिक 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 करै छलन हँ आ मना तऽ दै की कहले जाइ छै छलै ककरो से चक्कर तक्कर चले हमर बेटी ओहन नहि ककरो से नहि ओकरा चिन्हबो नहि करै छै फेसबुक पर कोनो छोड़ा सब भेलै बातचीत होटल गेल छलन मिलै लेल बगल वाला होटल हँ आ हँ गए, तखन ठीक ओतऽ कहऽ। सब एलन हँ भौजी ठीक कहै छी नाक कान कटा देलखन आब केहन कुछ आराम के आब नाक कान कटा देलखन आब गर्मी हम समझ में इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचल। मुँह फल्ला पर मसाला पीस देत छै, एना एतेक खोलल यऽ हँ आ तखन सार हमरा- मोबाइल बनबे वाला के मन करे गाड़ी दे आ तखन हमरा कहै अच्छा अपना बेटी के नहि गाड़ी हँ, गाड़ी के मोबाइल- म तऽ गर्दन मोबाइल देख के नहि मार चलबै छै? मार दिए सब चलबै छै कन को शरम भेलो आ तखन हमरा कहै छै बाबूके नहि बतेबै भैयाके नहि तब बतेबै हम कनिको के दा चाय ला था मोबाइल चलबै छी आ भौजी से मांगल आ कहत बेटा आइ तक तऽ मरि जेतै हँ छोरा तऽ मारि देतै केना मारि देतै। करबै हमरा तऽ कनि मयुआ हमरो अथी करत जर जवान कहत जे हम तू ही अथी हाथ करै उठबैत केना छलही। भऽ गेल ओ कहै छलै हे एतेक फोन नहि दीन चलबै लेल नहि दीन आ तखन हम दै हम छलियै नहि बुझलियै छोड़ा कोन हमरा को संगे सोच- एना आ कर छोड़ा भक संगे एना करतै एक बात कहू अहाँ छोड़ा संग अहाँ चिन्हलियै तें हम हँ? मोबाइल देखे नहीं चलो चाहै छोड़ा छी के क्यों मोबाइल ना नहीं चलो देखे ओकरा संग होटल में मिलै ले हां लाज लिहाज ये कहियो अब बताओ तो कोन कोन जमाना आबि गेलै होटल में मिले हां एते लाज लिहाज नहीं छ हां कोनो अनजान मरि छोड़ा गेला ओनी मरि जैता ओनी कतौ खपि जैता डूब जैता हाँ? आइ घर की आइला घर के लाइला लाज लिहाज नहीं गई है एते बाप भाई के बारे में नहीं सोचलियै जखन अहाँ गेलियै ओतऽ होटल बिना में मिलै बेटिए के हम ठीक छी बेटी जन्मा के गलती के लिए जब कहै छलहुँ माँ के एते फोन नहि चलाबू नहि चलाबू तखन नहि बुझलहुँ सब चढ़ेला बढ़ेला हमर। खेलै छी एना करै छी ओना तोरा करै छी। जते आजादी देलियो छूट देलियो तते तू माथा पर चढ़ि आ गेल मनसा हमरा मारत बुझलखिन न मनसा मारत हमरा नहीं, मारत हमरो गाड़ी दे। हम हमरो कहै गाड़ी दे। छलियै ओ मनसा जाओ बाजै समझाबै तऽ हम कहै छियै चलबै दिना की है आइ देख जोतै आइ आ बताउ तखन हमरा कही ककरो नहि कहबै तऽ हमरा अहाँ मारऽ चाहै छी ठीक छै ने हमरा से बहुत बड़ा ई गलती कोनो गलती बहुत नहि बड़ा भेलै। गलती भेलै। ई गलती माफ बुझलियै? करै वला नहि यऽ अहाँके बुझलहुँ जे माफ कऽ देती गलती के। समझ में नहीं आवे है की करू की करू आबऽ देथुन बेटाके ठीक छै ने ओ मनसा तऽ बुझले छै घरमे ड्रामा हेतै आइ हेतै घरमे ड्रामा नहि भैया के नहि कहबै भैया के नहि कहबै, केना- भैया करा दिया ये हम तो कह मार के चटाई में लपेट के फेंक ककरा से देती बियाह करा देब ककरा से बियाह करा देब नहि चिन्है छी नहि जानै छी तऽ ककरा से बियाह के करा छोरा के इधर हाँ? इधर के नहि के छोरा नहि चिन्है छी हम दुइए बेर मिलने छलियै हाँ आ दुइये बेर में सब कांड कऽ देलियै नहीं शरम दुइये नहीं बेर बच्चा लोग चलि होटल में जा जा करके आई, ककरो से बियाह लोग करा कनि देलक। प्यारो मोहब्बत करे है तो बतबे है घर हो गया प्यार मोहब्बत प्यार अगर मोहब्बत जका छल होई प्यारे के प्यार मोहब्बत हाँ। हद से पार आ कर नहीं अगर छलै प्यार मोहब्बत या छलै जे हमरा बियाह कऽ दिअ तऽ कहितियै अहाँ हाँ जेना एतेक बड़का बात लऽ के हाँ बचलक हमर बेटी ओते जवान नहीं भेल हन अभी शादी बियाह नहीं करब छलै घर में नहीं किसी को बताना ओ ओ कहलक हाँ। नहीं किसी को बताना तऽ ठीक छै आ एतऽ जे भाय के बाप के भाउज के बारे में नहि सोचलियै जे हमरा भाय बाप भाउज के नाम घर में किसी को नहीं बताना आ पेट में कर देंगे खजाना देखै छथिन हम अकेले काम करैत रहै छी हम ताहि दुआरे नहि खेलबैत कहै छियै रहब। काम करै लेल नहि अथी गई। करै लेल। मरि नहीं जा बुझो सर अब हमरा के नहीं कहते तू डूब जैते घर में फसली लगा के मर जेता तो बड़ खुश रहती बुझली भागि जैतहुँ उमरेसँ उमरेसँ कतहु धसि जैतहुँ कहे तो शरम नहीं हो कि हमरा के जमाना में कहाँ हो प्यार कनी काल मोहब्बत कहि करै ले के संतोष कऽ लेतियै बाप माय जकरा से बियाह करा लेती एक महीना दू महीना तक बचबो नहीं केलियै ओकरा से समझ में नहीं तू आर आयल हमरा। की कहियो एखन जमाना के गलती है जमाना के गलती है समझ में नहीं आबै। आइए की करबै आब की करबै कथी कहैके मतलब चाहै छियै कहैके मतलब हम ई चाहै छियै जे ई जे एलै हँ लऽ कऽ साजि कऽ तऽ की करथिन आ बेटाके की कहथिन की कह की कहबै भैया मारि के देबै। नहीं कहियो हमरा सब भैया के भैया के नहि बाप रे हमरा सब भैया के नहि कहबै अहीं जकाँ हमहूँ छियै ने बताउ। भैया के नहि कहबै कोनो गाँवो घरके नहि कि जा करके कनि बेजतिए होइत कनि रिश्ता फाइनल करतियै पुछतियै की करतियै इज्जत प्रतिष्ठा वाला बात छै आ कहै चिन्हबे नहि करै छी बताउ बेगर आइया एहिठाम पट्टी बान्हल छल पार भऽ गेलै खेत पर कहने छलियै बाबूके से लऽ कऽ आबऽ लेल आ देख ई अहाँ एतऽ जे छियै से खेत पर कथी कहने छलहुँ लऽ कऽ आबऽ लेल आँय? जौन जे रखने छै जे तांडव करैत रहै छी की जाइ छी खेत जोताए आँय? तांडव ए कथी करै छै जोरो घरमे रे बौआ ला जल्दी सब कथी लेबही अरे जौन तक सब रखने छियै से ए, खाना पीना तऽ बुझी हराम भऽ गेलौ भूख लागै छै भूख पार भऽ गेल। कथी भऽ गेल तऽ डॉक्टर के पास में जाना फालतू वाला बात बोलै ए, छै की इज्जत प्रतिष्ठा बर्बाद कऽ देलको छोरिया इज्जत प्रतिष्ठा बर्बाद कऽ देलको। कथी बजै छै सठिया देख कुछ बहुत से पूछ हमरा तऽ केना दूर बोलैत होइयो कहियो कनि अहें अहें कनि कहियो तू सठिया गेल हा जवान बेटी बना हाँ, सठिया गेल। हाँ, तऽ की करतै पूजा करतै हाँ जिन्दे पूजा करतै से कहू ने पूजा नहि करतै तऽ कथी जे कथी कऽ देलकै जे हाँ, चोरी कऽ कऽ देलकै देलकै हँ बड़का कलंक लगा देलक हन जे नहि आब मिटै वला हमरा ठीक छै ने सनकि गेल आयल बहिन इज्जत प्रतिष्ठा अहाँके नाम रोशन कऽ कऽ चल बुझलहुँ ठीक है कथी छै कथी के तांडव कथी कथी भेलियै पूछ। चाहे ओकरेसँ पता नहि होइयो आब केना डर होइयो तू फेसबुक कर पर करे छोरा से प्यार केलकै बुझलहुँ आ होटल में जाके मिललै तऽ ओकर बच्चा के और अच्छा छोड़ू हाँ के देख आके की छौ गे हाँ के छै के छै छोड़ा गुलामी कर रे हाँ? बुझी बुझी बुझ सेटा बात बताबे तऽ हां गई की छौ के छै के छै छाड़ा के छै हम नहीं चिन्ह हम के जानी के छौ प्रतिया रह के तऽ तहन एकरा पूजा करै छौ ताते देर सँ पूजा न की करियो हम जते भेल हन बोध बार के लिए खड़ा खा भेलै गाड़ि देबै जमीन में के छै गे आराम से पूछै छी के छै कतऽ के छै हम नहीं चिन्है छी नहि चिन्है छी तऽ फेर पेट में बच्चा केना गेलै हम सब हमरा बजेलकै लोकेशन देलकै कहै छै एतऽ आ अरे होटल में 20 मिनट कहै होटल में छलियै जा एकरा सबके मोबाइल नहि दे बिगड़ै छै हमरा की पता कि एते हमर घर नहि बड़का कांड करतै घर नहि पता किछु नहि किछो तऽ पता है चेहरा तऽ पता हाँ? है नाम, गाम। डिलीट कऽ देलकै आइए तऽ आँखि पर हमरा पट्टी ब्लॉक बान्हने कऽ रहियै देलकै गए ई जे कऽ के जे मटकूरी फोड़ि कऽ ओहिसँ पहिले तऽ किछु कहने हेतौ हम एहि गाँवके छी ओहि गाँवके छी देखै छहक देखै छहक गे तू बेसिया छी गे हैं कि तोरा पैसा दऽ कऽ जे करतौ अथी काम हैं बस तऽ की कही की कही कुछो न कही गर्दन मरिए खत्म नहि कऽ दे खत्म कऽ दे नहि एकर नाम छै पता नहि एकर गाम छै पता हैं तहन कथी कहबै एकरा किछो नहि करबै तू की की चाहै छह हम तऽ चाहै छी मारि दी हँ तऽ बुझा एकटा बेटी हम मरि गेल मरि गेल गई की करबही आब एकरा चल भर जो ना तांडव कर छै घर में ऐ की करबही की करबही एकरा लऽ कऽ सफैया करा दियौ रे बौआ। हैं? मतलब तू इज्जत प्रतिष्ठा तू मटकूरी लऽ कऽ आबै हम मटकूरी के जे छै फोड़ि दियै हैं तोरा नहि सफैया कऽ दियौ सफैया देखबी केहन होइए सफैया गै। देखी सफैया के।